गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी दोसर दिनके कथा दऽ रहल छी दोसर दिनके कथा जे अइ से विषहाराके जन्म अइ सती बिहुलाके कथा अइ मङ्गला गौरीके कथा अइ तऽ तीनू कथा हम एकेटामे धऽ कऽ आ धऽ दै छी जे अहाँ सबके ताकऽ नहि पड़त अहाँ सबके सुनऽ नहि पड़त एकेठमन जे कथा रहत तऽ अहाँ सब एके बेरमे बैसब आ एके बेरमे ई कथा सुनि लेब दोसर दिनके कथा कनि बड़का होइ छै तऽ ओहि लए कऽ अहाँ सब चिन्ता नहि करब दोसर दिनके कथाके लेल अहाँ सब अपन नीकसँ से सुनि लेब आ शान्तिसँ सुनब अहाँ सब ध्यानसँ सुनब ई नहि जे हँ नहि सुनब ध्यानसँ आ पेशेंससँ सुनब जे कते टाके कथा छै से नहि ई तीनू कथा एकेटामे हम अहाँ सबके धऽ दै छी तऽ अपने सब सुनू हम शुरू करै छी पहिले कथा अइ विषहाराके जन्म जखन महादेव आ गौरी सङ्ग दुनू गोटा रहथिन सरोवरमे क्रिया करैत दुनू गोटा चरार करथिन तऽ महादेवके जे छनि बीज से खसि पड़लनि ओ बीज उठा कऽ की केलखिन पुरैन पातपर धऽ देलखिन तऽ पाँच टा से पौआ भऽ गेलै महादेव जे अबथिन नहायके लेल तऽ सभ दिन ओहि पौआ सङ्गे खेल लेथिन कुदि लेथिन आ तब नहा कऽ चलि जाथिन गौरीके भऽ गेलनि शक जे ई सभ दिन कहाँ जाइ छथि कतेक अबेर भऽ जाइ छै कहाँ रहै छथि की रहै छथि से किछु पता नहि चलै एक दिन पाछे पाछे एलखिन तऽ देखलखिन तऽ ओहि पौआ सङ्गे खेलाइत रहथिन गौरी की केलखिन पौआके लातसँ पीचऽ लगलखिन फेकऽ लगलखिन पहिले ठाढ़ रहै छलै विषहारा ठाढ़ भऽ कऽ चलै छलै आदमी जकाँ जहियासँ माँ गौरी जे पएरसँ पिचलखिन तहियासँ ओ घसरा कऽ चलऽ लगलखिन पएर लऽ कऽ पीचऽ लगलखिन फेकऽ लगलखिन कहलखिन आ हिनका नहि फेकियौन ई जे छथिन से अहाँके बेटी छथिन हमर बेटी छथि ई संसारके लेल बड्ड छथिन जे ई बड्ड हेल्प करथिन संसारमे लोकके बड्ड दया करथिन बड़ा धन धान करथिन अहूँके बेटी छथि समय अयता तऽ अहूँके ई हेल्प करता अहूँपर नीक जकाँ करता से अहाँके बेटी छी मृतभुवनमे सबके सहारा ई देथिन पहिल पूजा हिनके हेतनि जे हिनकर नाम छनि जाया विषहर दोतली देवी देवी दौतली देवी पाँचटा बहिन छथिन शामली बैरी से हिनकर नाम छनि नाम दऽ देलखिन महादेव भऽ गेलनि ओहिठुमासँ चलि गेलखिन विषहराके जन्म भऽ गेलनि एम्हर जे छथिन से आब दोसर कथा शुरू भऽ गेल दोसर कथा ई भेल जे जहन जन्म भऽ गेलनि हुनका तऽ महादेवके बेटी रहथिन मनसा मनसा जे रहथिन से नामे हुनकर मनसा रहनि दाढ़ी मोछ रहनि आ औरतके स्त्रांगणके खाली नीचाँके रूप रहनि आ ऊपरके सभटा हुनका मनसेवला रूप रहनि हुनका कैलाशपर रहैत रहथिन गौरीके ई बात पसन्द नहि होइन जे ई मनसा किया रहथिन हमरा एहिठुना मनसा जकाँ ई लगै छै ओकर तऽ वएह छै लड़की जकाँ स्त्रांगण जकाँ जे हमरा नहि पसन्द पड़ैए महादेवके कहलखिन देखू ओ जे रहत अहाँके बेटी जे रहत एहिठमन मनसा तऽ हम नहि रहब हम कैलाश छोड़ि कऽ चलि जायब हमरा नहि नीक लगैए एकर चालि व्यवहार लोक कहै छै मनसा जकाँ चलै छै हुनकर हन हन घन घन भन भन धन धन खाय पीबऽ धरऽ एकटा गनगनाइत घनघनाइत सनसनाइत पनपनाइत नहि रहै छथिन तहिना ओ सनसनाथिन पनपनाथिन करथिन माता गौरीके पसन्द नहि पड़लनि महादेव कहलखिन मनसा आ हुनका होइन जे जहाँ हमरा महादेवके पूजा होइए कार्तिकके पूजा होइ छै गणेशके हमरा मायके पूजा होइए नन्दीके पूजा होइए तहीठमन हमरो पूजा होइ ओहि लए हरदम पटदारी मनमे हरदम देखै छियै ने पटदारी रहै छै लोकके घरमे मनमे तऽ हरदम मनमे ई रहनि की केलखिन कहलखिन महादेव मनसाके जे मनसा जायब अहाँ जाउ कैलाशपर सँ अपन अहाँ भक्त ताकू अहाँ अपन देखू जे अहाँके पूजा के देत से मनसा एलखिन मृतभुवनमे तऽ देखलखिन चन्दू बनिआ रहथिन चन्द्रचूड़ रहथिन साहुकार से महादेवके बहुत बड़का भक्त ओकरा छओ टा बेटा गेलखिन कहला कि जे अहाँ हमरा पूजा दिअ कहलखिन हम महादेव छोड़ि ककरो पूजा नहि देब हम अहाँके पूजा नहि देब बेटीके लोक पूजा देलकैए जे हम अहाँके पूजा देब हम नहि देब तऽ नहि हमरा पूजा दिअ तऽ कहलकै हम बायाँ हाथे अहाँके दऽ देब पूजा से अहाँके अलगसँ पूजा देब महादेव लए पूजा दे नहि देब कहलखिन हम अहाँके छबो बेटाके काटि लेब तऽ काटि लिअ महादेवके इच्छा हेतै तऽ हमर बेटा दऽ देथिन हुनका छबो बेटाके काटि लेलखिन आ महादेव बड्ड तमसा गेलखिन माता गौरी बड्ड तमसा गेलखिन लेकिन करथुन तऽ करथु कोन उपाय फेर की केलखिन कनि दिनके बादमे हुनका एकटा एकटा बेटा फेर गर्भवती भेलखिन हुनकर रानी जहन गर्भेमे रहथिन तऽ हुनकर टीपन तीपन उचारल गेलनि तऽ कहलखिन कि इहो जे छथिन से 16 वर्ष जीथिन 16 वर्षके बाद मरि जेथिन हुनका विवाह हेतनि सोहागे रातिमे साँप काटि लेतनि मरि जेथिन आब हुनकर जे चन्दूके जे घरवाली रहनि से कहलखिन अहाँ पण्डित दोसरके देखू ओहन कन्या ताकू जे हमरा बेटाके बचायत की केलखिन तकैत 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 एकटा राजमे सती बिहुला नामके छथिन कन्या हुनका बापके कहलखिन कहलखिन ठीक छै, हम विवाह अहाँके बेटाके सङ्गे करब। जन्म लेलखिन, बाला नाम हुनका पड़लनि, बाला लखन्दर नाम हुनका पड़लनि। बड्ड सुन्दर रूप हुनकर चुअल जानि, जेहने नाम तेहने सुन्दरतामे नाम बाजल हुनका। फेर बढ़ैत बढ़ैत भेलखिन, बड़का भेलखिन। एम्हर कनिआँ ठीक कयने रहथिन, हुनका विवाह भेलनि। विवाह भऽ गेलनि, हुनकर पुतहु जे रहथिन सती बिहुला, से अपना बाप ससुरके कहलखिन जे पहाड़पर घर बनाबऽला, शीशाके घर बनाबऽला कतहु एकटा जगह नहि छोड़ऽला। आब तऽ मनसा छटपट छटपट करथिन जायब तऽ सती बिहुलासँ बियाह करी, कहुना बचाइए लेत। ओहो जनथिन बिहुलाके कहानी, बचाइए लेत। गेलखिन, जे घर बनबैत रहै तकरा मिस्त्रीके कहलखिन, एकटा सुराख तो छोड़ि दिअ। कहलकै, हम नहि छोड़ब। तऽ कहलकै, तोरा हम काटि लेबौ। डरे छोड़ि देलखिन, छोड़ि देलखिन एकटा सुराख। ओकरा एना कऽ पैक कऽ देलखिन, एकटा सुराख छोड़ि देलखिन। भऽ गेलनि विवाह, भेलनि दान, भेलनि सासुर एलखिन। राति जहन सोहागक राति भेलनि, हो सती बिहुलाके बड़का बड़का केश, एकदमसँ झबरल झबरल केश, बड़का बड़का ओ सुन्दरता, नाक ठाढ़ि, आँखि बड़का, भगवानके रूप रहनि हुनकामे। गेलखिन सोहाग रातिमे, भला लखनदर तेहने सुन्दर, पतिके छथिन जाँघपर लेने, अपने पलङ्गपर बैसल छथिन आर तकै छथिन रास्ता। रातिके बजै छै 10। आब मनसा कहै छथिन, बाप, कोन उपाय करू, कोन उपाय करू? गेलखिन हँ ढोरियाके बजाबऽ लए। ढोरियाके कहलखिन हँ कि ढोरिया, से हम तोरा से चल, हमरा नून पहिले खुआ देलखिन हँ। कहलखिन, चल हमर काज कऽ दे। कहलखिन, कोन काज छै? कहलखिन, एहि सुराग दऽ कऽ जो आ बाला लखन्दरके डसि कऽ आ। ओ गेलखिन हँ, देखलखिन बाला लखन्दरके आ सती बिहुलाके एतेक सुन्दरता, एतेक लाल साड़ी पहिरने, गहना गुड़िया पहिरने, एतेक सुन्दरता ओ देखलखिन हँ। कहलखिन, आँय, हम एकरा दुनूके डसब, हम बड़का पाप लेब, हम नहि डसब। ओकर नून खेने छी तऽ खेने छी, श्राप देतै तऽ देतै, हम ओकरा नहि डसब। की केलखिन, ढोरिया गेलखिन आ निकलि कऽ चलि एलखिन। कहलखिन, हम नहि डसब। पहिले ढोरियाके बड्ड बिख रहनि। कहलखिन, हम नहि डसब। कहलखिन, हमर नून खेने छै, श्राप दऽ देबौ। कहलखिन, दऽ देब तऽ दऽ दिअ। ढोरियाके श्राप दऽ देलखिन मनसा कि जो तो खौंझा कऽ कटबिही केकरो, तोहर विष केकरो नहि लगतौ। रे मंगलके जकरा काटि लेबही तकरा कोनो साँप नहि डसतै। चलि ढोर जकाँ पड़ल रहबै साओन भादवमे पियर, केओ मारतौ डण्टा लऽ कऽ, मरि जेबै, फेक देतौ। कहलकै, ओ हमरा मंजूर अइ, लेकिन हम हुनका नहि डसबै। चलि गेलै ढोरिया। फेर गहुमनके बजा कऽ अनलखिन। पहिले गहुमन बड्ड मोट मोट रहै छलैए। गहुमनके नून खुआ देलखिन। जेना मर्दके बात होइए तहिना गहुमनके जवान होइए। देखियौ, साँपोमे अपन अपन जवान होइ छै, गहुमनके जवान तहिना होइए। नून हुनका खुआ देलखिन। कहलखिन हँ कि जाउ अहाँ ई सुराख दऽ कऽ बाला लखन्दरके डसि आउ। बाला लखन्दर हुनकर दोस्त रहनि गहुमनके। कहलखिन कि जे बाला लखन्दर तऽ हमर दोस्त अइ, तऽ दोसर छै, जा कऽ देखू। कहलखिन, हम एतेक मोटके, एतेक मोटके शरीर लऽ कऽ केना एहिमे घुसू? गङ्गाके बालू लाबि कऽ कर्रा कुश लऽ कऽ हुनकर सभटा माँस सिसोहि देलखिन गहुमनके। कतबो गहुमन मोट रहत, एतबे मोट रहत, ओहिसँ बेसी मोट नहि रहत। सभटा सिसोहि देलखिन, सिसोहि देलखिन आ गेलखिन हँ तऽ देखै छथिन, बाप रे, एतेक सुन्दर रूप, केना कऽ कऽ की करियनि? फेर भागि गेलखिन। कहलखिन, हमरासँ नहि डसल पार लागत। कहलखिन, नहि डसब तऽ श्राप दऽ देब। फेर दोसरो बेर गेलखिन हँ। कहलखिन, हम कोन दऽ कऽ चलू? हुनकर पलङ्ग बहुत बड़का छै आ ओ जगले छथिन। कहलखिन, हम सात भारके नीन्द दऽ दै छी ओकरा। सात भारके नीन्द पड़ि गेलनि हँ हुनका, की कहै छनि, बिहुलाके। आ केश खोलि कऽ सुतल सुति गेलखिन हँ। केशपर चढ़ि कऽ गहुमन हुनका जा कऽ पएरमे डसि गेलखिन हँ। जखन डसलखिन, हाहाकार मचि गेलै। केश खोलि कऽ स्त्रांगणके नहि कहै छै राखऽ लेल, कैला केशमे बड्ड जे बाहरके जे अहाँके रहत नजर गुजर से लागि जायत। केशके हरदम बान्हि कऽ राखी, चोटी कऽ कऽ राखी, जूड़ा बना कऽ राखी। केशके खोलि कऽ हरदम नहि राखी। माथ मिरी तखन केश खोलि कऽ राखी, लेकिन केशके नीचाँ लटका कऽ लोक चौकीपर सुतैए, से बड्ड गड़बड़ करबै तऽ कीड़ा चढ़ि जेतै, तऽ साँप कीड़ा चढ़ि जाइ छै। आ केशमे अहाँके बड्ड लोक नजर गुजर लगबै छै। चलि गेलखिन, बड़का हाहाकार मचलै। आब लोकसभ गामके अयलै, मनसा हा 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 हँसऽ लगलै। लोकसभ अयलै, देखलखिन बिहुला, हमर पतिके तऽ मारि देलक। भगवानके नियम रहनि। आब लोकसभ हुनका चिता बनाबऽ लोक कहलखिन, हमरा पतिके अहाँ चिता नहि बनाउ। केराके डम्फौरके बना लेलखिन हँ नाव, ओहिपर दीप धरेलखिन हँ, सोलहो श्रृंगार कऽ लेलखिन हँ मनसा। कहलखिन हँ, हमरा भसिया दिअ गङ्गाजीमे, हम प्रयाग जाइ छी। गङ्गाजीमे भसिया देलखिन, जाय लगलखिन। की केलखिन हँ मनसा, घड़ियालके रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ, हुनका पतिके मारऽ लगलखिन। तुरत बजरङ्गबली माताके भक्त छथिन बिहुला गौरीके। तुरत माता कहलखिन हँ बजरङ्गबलीके जे अहाँ जाउ, घड़ियालके मारि दियौ, जे देखियौ मनसाके से पतिके ओ एना एना कऽ रहल छै। फेर गेलखिन हँ, हुनका की केलखिन हँ जे भगा देलखिन हँ। फेर मनसा की केलखिन, की केलखिन हँ ई बिहुला, प्रयागराज घाट गेलखिन हँ। ठन गेलखिन हँ तऽ पतिके लऽ कऽ एलखिन, हुनका आन्हर बना देलखिन। एतेक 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 मेघ बिहारि हवा बिहारि हुनका पतिके उड़ा कऽ लऽ गेलखिन, हुनका आन्हर भऽ गेलखिन। आ पति पति लखन्दर लखन्दर हल्ला करै छथिन, हे कन्हैया जी, हे कन्हैया जी, हे कन्हैया जी। कन्हैया जीके ध्यान टुटलनि हँ, हाथ पकड़ि कऽ लेलखिन हँ, हुनका आँखिमे जोति देलखिन हँ, जीवित भऽ गेलखिन। हुनकर पति आबि गेलखिन हँ आ पतिके लऽ कऽ मणिकर्णिका घाटपर बैसल छथिन। प्रात भेने देखलखिन एकटा धोबिन अयली, अपना बेटाके मारि कऽ कठौतरमे झाँपि देलखिन हँ, सब कपड़ा खीच लेलखिन हँ, फेर हुनका जिया कऽ लऽ गेलखिन। कहलखिन ई हमरा काज आबि सकैए। प्रात भेने फेर धोबिन एलखिन ओहि घाटपर, फेर कपड़ा खीचऽ लगलखिन, खीचत खीचऽ लगलखिन कपड़ा आ की केलखिन हँ, फेर बेटाके जीवित कऽ कऽ लऽ गेलखिन कि चटसँ धोबिनके पयर पकड़ि लेलखिन हँ आ कहलखिन अहाँ जे करू लेकिन हमरा पतिके जिया दिअ। सब वृत्तान्त सुनेलखिन हँ, कहलखिन अहाँके पतिके जे जीवन हमरा हाथमे नहि अइ, अहाँके इन्द्रलोक चलऽ पड़त, काल्हिखन चलब। इन्द्रलोक गेलखिन हँ, मनसा सब वृत्तान्त सुनलखिन हँ। मनसाके सतुत्वसँ इन्द्रासन डोलऽ लगलै, बाप रे के जीवित आबि रहल अइ, के जीवित आबि रहल अइ। देखलखिन हँ तऽ बिहुला। कहलखिन हे केना केना भेल? ओ कहलखिन हँ इन्द्रासनमे खूब नाचऽ लगलखिन हँ। विष्णु लोक गेलखिन, ब्रह्मा लोक गेलखिन, कहलखिन हमरा सब बसके नहि अइ, महादेव लए चलू। महादेव लग गेलखिन हँ, बिहुला नाचऽ लगलखिन हँ, पूरा नचैत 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 खसि पड़लखिन हँ। हमरा पतिके महादेवके तीन नेत्र खुलि गेलनि हँ, ओ ताण्डव करऽ लगलखिन हँ, एकदम डगमग डगमग धरती होबऽ लागल हँ, गङ्गाके पानि फेकऽ लागल हँ, समुद्रके पानि फेकऽ लागल हँ, डगमग डगमग धरती होबऽ लागल हँ। महादेव एलखिन, की भेल अहाँके? एना एना भेल। मनसाके बजेलखिन हँ, मनसाके कहलखिन हँ हुनकर सारे बच्चाके चन्दू बनिआँके अहाँ जीवित करू, हम अहाँके वरदान दै छी मनसाके जे अहाँके साओनके अन्हरिया पक्षके अन्हरिया पक्षके जे पञ्चमी हैत, जिनका नव नव विवाह हेतै से अहाँके 15 दिन पूजा करता, जिनका नव नव विवाह नहि हेतै से 5 मुट्ठी लाबा 1 धार दूध अहाँके देत, नेबो देत, खीर घोर जाउर बनायत, थूम बनायत, अहाँके स्वरूप बनायत, अहाँके पूजा करत, अहाँ किनको अनहितके नहि कटबनि। हिनका वरदान हम देलखिन हँ। फेर गेलखिन हँ छबो दियादनी, छबो सातो सब दियादनी सब गेलखिन हँ चन्दू बनिआ लग। महादेव गेलखिन हँ, महादेव कहलखिन हँ जे अहाँ विषहाराके मन्दिर बनाउ आ हुनका साओन महिनामे पूजा दियौन, ए 5 मुट्ठी लाबा, 1 धार दूध, नेबो, खीर घोरजाउर बनाउ, गाम गाम ढोलो पिटाउ, हिनका साओनमे अन्हरिया पक्षमे पञ्चमीके पूजा दियौन। भऽ गेलनि, सभ रहऽ लगलखिन हँ। हुनकर बिहुला पहिले भेलनि से किनको नहि होनि, पाछाँ भेलनि सभके होनि। ई दोसर कथा भऽ गेल। आब तेसर कथा सुनू। एक देशमे एकटा राजा रहथिन मंगला गौरीके। एक देशमे एकटा राजा रहथिन, राजा माताके बड़का भक्त, बहुत बड़का भक्त, महादेवके माताके भक्त रहनि, लेकिन हुनका सन्तान एकोटा नहि रहनि। कहलखिन कि हे माता, हमरा तऽ सन्तान अहाँ नहि देने छी, हम कोन उपाय करू? कहलखिन अहाँके सन्तान नहि लिखल अइ। तैयो कहलखिन माता कोनो उपायसँ सन्तान दिअ। अच्छा ठीक हइ, काल्हि आयब। काल्हि एलखिन, कहलखिन सन्तान अहाँके एहि अथीपर देब जे अहाँके मूर्ख सन्तान लेब, 60 वर्ष जीवितवला चिरायुवला, तऽ अहाँके 60 साल ओ मूर्ख रहत, आ जे पढ़ल पण्डित सन्तान लेब तऽ अहाँके 16 वर्षके ओकर आयु छै। कहलखिन हँ जे विचार कऽ कऽ कहब। काल्हिखन गेलखिन, कनिआँके कहलखिन, कनिआँ कहलखिन चिरायु नहि सन्तान लेब जे मूर्ख रहत, दोसरके उजार पुजार करतै, मूर्ख चपाट रहत, 16 बरसके आयुवला लेब, पढ़ल लिखल रहत, नाम तऽ रहत ने। कहलखिन 16 वर्षके आयुवला हम लेब। एलखिन हँ, हुनका बेटाके जन्म भेलनि हँ, हुनका प्रतिपाल करऽ लगलखिन। अहिना करिते करिते हुनका 15म साल बीत गेलनि, आब 1 साल मरऽके छनि हुनका। तऽ कहलखिन हँ कि जे मामाके बजेलखिन हँ, कहलखिन हिनका लऽ जाउ काशी पढ़ाबऽके लेल, जे आब ई जीवित नहि रहत, उम्हरे दाह संस्कार कऽ देबै हमसब, आब एकरा जे देखब मरल तऽ हमसब अपने नहि जीवित रहब। मामा एलखिन हँ, लऽ गेलखिन हँ। देखियौ भगवानके कृपा होइ छै तऽ की की होइ छै। ओही देशके एकटा रास्तामे एकटा राजाके बेटी रहनि, हुनका बेटीके नाम रहनि मंगला गौरी। ओ बहुत गौरीके भक्त रहथिन, मंगला गौरीके बड्ड बड़का भक्त। ओही देशमे ओहि राजाके बेटीके विवाह होइत रहनि, लेकिन राजाके जे जमाय रहनि से कन्हा रहनि एक आँखिसँ, आ ई मंगला गौरी जे रहथिन से तऽ बड्ड सुन्दर, बड्ड कुमर। ओहि फुलवारीमे हुनकर मामा चिरायुके लऽ कऽ रहलखिन, चिरायु नाम हुनकर रहनि, चिरायु लऽ कऽ रहलखिन। ओम्हरसँ जे राजाके बरियाती अयलै तऽ कन्हा रहथिन, राजा नहि देखने रहथिन। राजा कहलखिन कि बाप रे बाप, कन्हा बेटाके बियाह करबै तऽ राजा मानत कि नहि मानत? से कोनो एहन लड़का रहैत से हमरा दूरा लगा देत आ तकर बाद अपन हम अपना बेटाके विवाह करबा लैती। देखलखिन चिरायुके, ओकर मामाके कहलखिन बाप रे बेटा तऽ बड्ड सुन्दर चिरायु छै, ई लड़का जे हमरा बेटीके हमरा दरवज्जा लगा दैत तऽ बड्ड नीक होइत। ओही दिन मंगला गौरी एलखिन ओहि फुलबारीमे पूजा करऽ ला, तऽ हुनकर जे सङ्गी सब रहनि ने से कहि देलखिन हे राँड़ी। कहलखिन गै कैला राँड़ी कहै छै? हुनका विवाह छै, से कैला राँड़ी कहै छथिन मङ्गला गौरी कहै छथिन हमरा वंशमे केओ राँड़ नहि भेलैए जे हमरा सबके मङ्गला गौरी सवार छथिन जे हमरा जकरा पतिसँ हमरा जकरासँ विवाह हेतै हुनका हम जिआ लेबनि जे हम हमरा वंशमे केओ राँड़ नहि भेलैए जे हम हुनका जिबा लेबनि ओ बात हुनकर मामा सुनैत रहथिन कहथिन एहि लड़कीसँ जे हमरा भगिनाके विवाह भऽ जायत तऽ हमर भगिना जीवित भऽ जायत की केलखिन हँ मङ्गला गौरी चलि गेलखिन पूजा कऽ कऽ राजा कहलखिन हँ हुनका मामाके जे दिअ ने दुरा लगाबऽला एहि लड़काके फेर दुरा लगा देत तऽ हम दऽ देब कहलखिन आब आना कानी केलखिन तैयो देलखिन लऽ गेलखिन दरवाजा लगा देलखिन आब राजा सोचलखिन माताके कृपा रहै राजा सोचलखिन जखन कृपा प्रभुके होइ छै भगवानके दू बेर हँसी लगै छनि जखन भगवान अहाँके देबऽवला रहत आओर लोक अहाँके उपर कतबो दुःख अत्याचार करत कतबो दुःख देत कतबो किछु देत तऽ भगवानके हँसी लगै छै आओर जखन भगवान अहाँके खराब करऽवला रहत तऽ लोक अहाँके कतबो सुख देत तखन भगवानके हँसी लगै छै जकर कर्म खराब छै आओर तोँ एकरा नीक देबऽ चाहै छी तऽ एकरा केना हेतै तऽ तहिना फेर की केलखिन हँ ओ राजा कहै छथिन कि जे बियाहो भऽ जाय तऽ कोबरमे विवाह हम लऽ जैतहुँ कनिआँके विदाह करा कऽ अहाँ विवाहो करा दियौ विवाह भऽ गेलनि चिरायुके सङ्ग रातिमे जे गेलखिन तऽ हुनकर मौत रहनि रातिमे जे गेलखिन सुतऽ लेल तऽ कहलखिन हँ चिरायुके हमरा बड्ड भूख लागल अइ तऽ कङ्गनके चाउरके खीर बनेलखिन हँ लड्डू देलखिन हँ खाय लए देलखिन हँ हुनका हाथ धोअऽ जे गेलखिन तऽ हुनकर औँठी खसि पड़लनि हँ आओर हुनका अँचरामे हाथ पोछि लेलखिन हँ जहन सुति रहलखिन हँ चिरायु हनहना कऽ नाग देवता अयलैए कोबरमे जे पुरहर आओर पातिल रहैए अपना सबके सब चीजके अर्थ छै की केलखिन हँ मङ्गला गौरी जनैत रहथिन चटसँ राँड़ीके हुनका रहनि देने श्राप सङ्गी चटसँ की केलखिन हँ पुरहरमे पानि फेक कऽ आ ओहिमे चटसँ विषहराके घुसा देलखिन हँ लाबा दूध दऽ देलखिन हँ आ चटसँ हुनका घुसा देलखिन हँ बान्हि देलखिन हँ लाल कपड़ासँ मुँहके चिरायुके जखन 4 बजलैए तब तऽ हुनका जायके रहनि मामा कहि देने रहै जे 4 बजे अहाँ चलि आयब चिरायु हुनका चद्दरिपर लिख देलखिन हँ जे हमरासँ अहाँके विवाह भेल हँ हम काशी जाइ छी पढ़ऽ लए जाहि लड़कासँ अहाँके विदाह करत ओ कन्हा छै अहाँके सङ्गे ओकरा विवाह नहि भेल हँ चिरायुके लऽ कऽ मामा चलि गेलखिन एम्हर आब प्रात भेलै अपना चद्दरिमे देखलखिन तऽ कहलखिन बाप रे हमर पति चलि गेल काशी पढ़ऽके लेल औँठी रखने रहथिन आब जखने विदाहके टाइम भेलै मङ्गला गौरीके कहलखिन आब विदाह करू विदाह करू राजा सब एलखिन कहलखिन कि हमरा हिनका सङ्गे विवाह नहि भेल हँ हम हिनका सङ्गे नहि जायब की निशानी अइ सब बात पुछलखिन कथी खेली रातिमे अहाँके औँठी अइ ई कहलखिन नहि राजा लऽ कऽ बराती चलि गेल मङ्गला गौरी की केलखिन कहलखिन पप्पाके अपना जे हम सदा व्रत बाँटब 12 साल तक सदा व्रत बाँटऽ लगलखिन आब जे ओहि दऽ कऽ राही बटोही अबै सबके देखथिन जे अहाँके पति अइ एम्हर की केलखिन काशी गेलखिन पढ़ऽ लए हुनकर साल बीत गेलनि हुनका मौतके टाइम अयलनि भजन कीर्तन करबबैत रहथिन यज्ञ करबबैत रहथिन कहलखिन कि चिरायु जे मामा हमरा दर्द करैये माथामे कहलखिन जाउ अहाँ सुति रहू बुझि गेलखिन की केलखिन गेलखिन सुतऽ लए हुनकर प्राण छुटि गेलनि हमर भक्ति होइत रहनि मामा एलखिन देखलखिन हुनकर प्राण छुटल छनि कहलखिन हँ कि जे जाबे एखन रोबऽ पीटऽ लागब कानऽ लागब तऽ सब ब्राह्मण भोजन नहि करत सब ब्राह्मण त्राह्मण भोजन भऽ गेल तऽ कहलखिन आब हिनकासँ जाइ छी कऽ देबऽला ओही दऽ कऽ महादेव गौरी आओर माता जाइत रहथिन कहलखिन हिनकर पत्नी मङ्गला गौरीके बड़का भक्त छै आओर हुनका आशीर्वाद देने छी सोहागवतीके हमर वचन मिथ्या रहि जायत ओकर पति मरल छै हे महादेव अहाँ कोनो कृपा कऽ कऽ हिनका जीवित कऽ दियौ हुनकर की केलखिन हँ हुनका जीवित कऽ देलखिन हँ मामा देखलखिन हँ बड़ा खुश भेलखिन हँ कहलखिन चलू आब अपना नगरके अपना नगरके जाइत रहलखिन 7 मंजिलपर ओ बँटैत रहथिन सदाव्रत अपना पतिके निगाह पड़ि गेलनि देखियौ सतीके होइ छै अपना पतिके निगाह पड़ि गेलनि अपना बापके कहलखिन हमर पति जा रहल अइ रास्ता दऽ कऽ हुनका बजाउ हुनका बजा कऽ एलखिन औँठी देखेलखिन कहलखिन ई तऽ हमर औँठी अइ तऽ कहलखिन हमहीँ अहाँके पत्नी छी मङ्गला गौरी जे हम अहाँ सदाव्रत बँटै छी आब धूमधामसँ विवाह भेल दान भेल हुनका लऽ कऽ जाय लागल हुनकर बाप माय छतपर बैसल जे आब तऽ हमर बेटा मरिएके आयत आब आयत कहत तऽ हमसभ छतपर सँ कुदि कऽ मरि जायब लोकसभ गामके कहऽ गेलनि यै अहाँके बेटा अबैए चिरायु घोड़ा घोड़ी हाथी हाथी सब लऽ कऽ मारि अहाँके बेटा अबैए डोलीमे कनिआँ अबैए कहै छै हमर बेटा कतऽसँ एतै हमर बेटा तऽ मरि गेलै कहलकै देखू ने जा कऽ देखलथि तऽ बाप रे खुशी लागल सौँसे गामके सजेलथि तोरण लगेलथि मङ्गला गौरीके कोबर भेल मारब भेल सबके चिरायुके घरमे लऽ जाकऽ लेलनि माताके कृपा भेलनि गौरी माताके कृपा भेलनि महादेवके कृपा भेलनि ओहने अहूँ सबपर कृपा करता महादेव गौरी नीकसँ नियमसँ पूजा करब तऽ अपने सब एकटा पत्नीके भक्तिसँ पतिके जे कोनो कोनो कलेशो होअऽवला रहै छै से नहि होइ छनि पत्नीके भक्तिसँ ओ कलेश दूर भऽ जाइ छै तऽ अपने सबके ई कथा हम 3 टा देलहुँ हँ दोसर दिनके नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब लाइक करब। कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, आ अहाँ सबके जय विषहारा, जय महादेव, जय गौरी। एहि वीडियोमे इएह अइ।